जनकपुर धाम उपमहानगरपालिका के विभिन्न क्षेत्र हरेक वर्ष डुबान में पड़ैत आयल छै। पानि के निकास के लेल आवश्यक ढल तथा नाला के यथोचित व्यवस्थापन होबय नहि सकला से नगरवासी डुबान के समस्या खेपैत आयल छै। यह समस्या समाधान करबाक उद्देश्य से नगर के विभिन्न सड़क खंड में ढल बिछेबाक काज चलि रहल छै। रिपोर्ट। जनकपुर धाम उपमहानगरपालिका के विभिन्न क्षेत्र हरेक वर्ष डुबान में पड़ैत आयल अछि। पानिक निकास के लेल आवश्यक ढल तथा नाला के यथोचित व्यवस्थापन होबय नहि सकला से नगरवासी डुबान के समस्या खेपैत आयल अछि। यह समस्या समाधान करे के उद्देश्य से नगर के विभिन्न सड़क खंड में ढल बिछावे के काम चलि रहल अछि। संघीय खाने पानी मंत्रालय अंतर्गत के खाने पानी तथा ढल व्यवस्थापन विभाग के जनकपुरक ड्रेनेज आयोजना अंतर्गत विभिन्न सड़क में कक 85 किलोमीटर में ढल बिछावे के लक्ष्य रहल अछि। आयोजना के पहिल चरण में सड़क के नीचा 19.9 किलोमीटर ढल व्यवस्थापन तथा निर्माण कार्य जारी अछि। अखन वार्ड नंबर 4, 7, 8 आ 9 में ढल बिछावे के कार्य शुरू कयल गेल अछि। पहिल चरण में पिरारी चौक के रेलवे लाइन से दक्षिण आ 6 लेन सड़क से पश्चिम के अधिकांश भाग में ढल बिछावे के कार्यालय चढ़लक अछि। पहिल चरण के काम 2 वर्ष भीतर पूरा करे के लक्ष्य रहल संघीय खाने पानी तथा ढल व्यवस्थापन आयोजना जनकपुर के निमित्त आयोजना प्रमुख राजेश कुशवाहा जानकारी देलनि। खानेपानी तथा ढल व्यवस्थापन विभाग अन्तर्गतको सहलगानी खानेपानी तथा सरसफाइ आयोजनाको जनकपुर ड्रेनेज आयोजना भन्ने कार्यक्रम हो र यसको चाहिँ मास्टर प्लानमा करिब 85 किलोमिटर हामीले पुरै जनकपुर धाम उप महानगरपालिकाभरिमा चाहिँ 85 किलोमिटर काम गर्नुपर्ने छ ढलको। र त्यसमध्ये हामीले पहिलो चरणमा यो 19 किलोमिटरको बोलपत्र आह्वान गरेका थियौँ गत आर्थिक वर्षमा र त्यसको चाहिँ सम्झौता भई कार्य सुरु भएको छ। त्यो 19 किलोमिटर ढल लगायतका चाहिँ संरचनाहरू निर्माण गर्ने कार्यक्रम रहेको छ हाम्रो। र कुन क्षेत्रको कुरा गर्दाखेरि यो पिराडी चौकको रेलवे जुन लाइन छ त्योभन्दा दक्षिण र 6 लेनबाट तपाईँको पश्चिम को अधिकांश सबै भागहरू समेट्दछ। र अहिलेको यो चरण सकिन चाहिँ अब यो 2 वर्षको सम्झौता हो। 2 वर्षमा चाहिँ यो काम यतिको चाहिँ यो ठेक्काको काम हामी सम्पन्न गर्छौँ र दोस्रो चरणको काम अन्तर्गत चाहिँ हामीले यो पिराडी चौकबाट तपाईँ उत्तरतिर र हाइवे 6 लेन हाइवेबाट पश्चिमतिरको अधिकांश भागहरू समेट्ने गरी हामीले चाहिँ फेरि बोलपत्र आह्वान गर्ने क्रममा छौँ र अरू पनि केही केही भागहरू छन्। सरकार 2077 साल अघन 24 गते लुबनी खानी चौधरी जेभी नामक कंपनी के भ्याट सहित 25 करोड़ 71 लाख 54 हजार ढल तथा निर्माण संबंधी ठेक्का देने छल। पहिल चरण के काम 2079 अघन 23 गते भीतर पूरा कर के कहल गेल छल। स्थानीय सरकार के मांग के प्राथमिकता में राख आज ना कार्य क्षेत्र निर्धारण केने से हो प्रमुख कुशवाहा जानकारी। नगरपालिकाको चाहिँ स्थानीय सरकार भनौँ न, उहाँहरूको चाहिँ माग बमोजिम उहाँहरूको माग बमोजिम चाहिँ हामीले कार्यक्रम अगाडि बढाउँछौँ। कुन काम पहिले गर्ने कुन काम पछि गर्ने अब यो छनौटको विषय चाहिँ उहाँहरूको हुन्छ, उहाँहरूले छनौट गर्नुहुन्छ। यो यहाँ चाहिँ अलिकति बढी माग छ र त्यसको आधारमा हामीले कुनलाई पहिले गर्ने र कुनलाई पछि गर्ने भन्ने निर्णय गर्छौँ। उहाँहरूले एउटा चाहिँ पत्र पठाउनुहुन्छ यो काम पहिला गरिदिनुहोस् भनेर, त्यो हिसाबले चाहिँ हामी अगाडि बढ्छौँ। पिच सडक तोरीका ढल आयोजना अंतर्गत मैनहोल, इलेट चैम्बर निर्माण आ ह्यूम पाइप बिछावे के काम चलि रहल अछि। ई काज सब करवा लेल पिच सड़क समेत तोड़ल गेल छै। एहने दृश्य आँखा अस्पताल से वाल्मीकि चौक जाय वाला सड़क में देखल गेल, जतऽ पिच सड़क तोड़ कऽ ढल व्यवस्थापन के कार्य चलि रहल अछि। ई सड़क करीब 2 वर्ष पहिने मात्र करोड़ों रुपया खर्च कऽ कऽ बनाओल गेल छल। नेपाल सरकार आ ओकर निकाय सब अतेक अदूरदर्शी रहल एकर उदाहरण छै ई सड़क। पहिने ढल बिछावे के चाही, एकर बाद पिच, मुदा अतः पहिने पिच कयल गेल आ फेर तोड़ी कऽ ढल बिछाओल जा रहल अछि। ई तोड़ल गेल पिच सड़क के बनाओत, एहि प्रश्न पर आजना प्रमुख बतौलनि जे हमसब फेर पहिनुके जकाँ पिच कऽ देब। त्यसो भने यसमा हाम्रो कार्यक्रममा चाहिँ जुन ढल हामी ओछ्याउँछौँ त्यो ढल ओछ्याउने क्रममा कतिपय ठाउँमा चाहिँ जस्तो पिचै फोड्नुपर्ने हुन्छ अथवा ग्राभेल बाटोलाई फुटाल्नुपर्ने हुन्छ। र यसमा यो कार्यक्रममा के छ भने जुन अवस्थामा हामीले चाहिँ बाटो भत्काउँछौँ त्यही अवस्थामा फेरि बनाइदिने हाम्रो चाहिँ कार्यक्रम हुन्छ। जस्तो हामीले कुनै ठाउँमा पिच भत्कायौँ भने त्यही अनुसारको पिच बनाइदिन्छौँ। कुनै ठाउँमा ग्राभल छ भने त्यो ग्राभल चाहिँ त्यहाँ खन्यौँ भने त्यो ग्राभलै हालिदिन्छौँ। अब माटोको बाटो छ भने माटोकै बाटो फेरि जस्ताको त्यस्तै बनाइदिन्छौँ। वर्षौं से नगरवासी जनकपुर धाम में पानि के निकास के उचित व्यवस्थापन के अभाव के कारण समस्या झेलैत आयल अछि। आश अछि कि ई संघीय खाने पानी तथा ढल व्यवस्थापन योजना जनकपुर के कार्य समय में पूरा करत आ डुबान जहन समस्या के समाधान निकालत। अपन टेलीविजन के लेल कैमरा में सुमित शाह के संग राजेश झा के रिपोर्ट।